भेटतै तऽ 2000 लाउ, 1000 लाउ, लऽ लै है आ नहि करै है। पहिले घूस देबऽ पड़तै? हँ, पहिने घूस लेबै तब पाइ देबै, आ सेहो अबै है तऽ नहि दै है। लेकिन सरकार तरफ से घूस नहि मांगि रहल छै तऽ नहि दियौ। अपना लए मांगे है जे हमरा दिया तऽ हम मोट हैब, आ जाहे कहै है तऽ दौड़े है लाठी लऽ कऽ मारै लए, से किया? बादो एखन तक घर के पाइ नहि भेटलै? नहि, ककरो नहि। मुखिया सरपञ्च आ फल्लाँ चिल्लाँ कोइ कहै जे हे हँ हँ, आ अबै है तऽ कहतै भगला कि नहि भगला, तऽ पिटबे करबू, मारबे करबू। अच्छा, ओ कहै छै पिटबे करबो? ठीके कहै है। तऽ अपन सब अधिकार लै लए जाइ छियै तैयो पर कहै छै सब, ककरो नहि सुनबा लै है, कुछ नहि पूछियौ, सब महिला से इएह बात कहत। अच्छा, सब गोटे के इएह जवाब? सब इएह बात कहत। तहन हुनका मुखिया किया बनेलियनि? ककरो नहि बनेबै, आब नहि देबै वोट, सरकार छोड़ि कऽ ककरो नहि देबै। अच्छा, ककरो वोटे नहि? हँ, ककरो नहि देबै, जाबे देत नहि ताबे नहि देबै। शौचालय एकटा बनौनू छै से कोइ पाइयो नहि दे, लऽ जाइ छै आ राखि दै छै उम्हरे। देने रहियनि फोटो तोटो खिंचा? हँ, देने छै। कहै छै पहिने हमरा पाइ दिअ 2000। अच्छा, 2000 टाका दिअ, ताहिके बाद भेटत? ताहिके बाद भेटत। मतलब हर काजमे घूस चाही? हँ, हर काजमे घूस चाही, बिना घूसके कोनो काज नहि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और आइ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के उदयपुर बिठवार पंचायत में, और ये ओहि पंचायत के वार्ड नंबर 15 अछि, और एतुका जे वर्तमान मुखिया छथि से पंकज कुमार कामती छथि। तऽ हम एतुका जे किछु दाइ काकी सब ठाढ़ छथि, हम हुनका सब पूछबनि जे अपन पूरा कार्यकाल में 5 साल में की सब काज मुखिया जे वार्ड ला या पंचायत ला केलखिन हँ। हालाँकि हमसब हर पंचायत घुमि रहल छी और पंचायत में जतऽ जाइ छी ओतऽ इएह नजर आबि रहल अछि जे मुखिया जी किछु काज नहि केलथि हँ। केओ कहै छथिन एहिबेर वोटे नहि देबनि, तऽ केओ केओ पथियासँ पथियासँ माथ फोड़ि देथिन। तऽ लगभग जे आक्रोश छै जे महिला सबमे या लोक सबमे, चूँकि आक्रोश अपना जगह सही छै, अगर 5 सालमे अहाँ एकटा जनप्रतिनिधि भऽ कऽ ओहि जनता लए किछु नहि कऽ पाबि रहल छियै जे जनता चुनि कऽ अहाँके मुखिया बनेलक हँ, तऽ हमरा नहि लागैए ओहि गद्दीपर बैसऽके अधिकार अहाँके अछि। हिनका सबसँ बात करऽसँ पहिले अहाँ सबसँ आग्रह जे हमरा सबके मिथिला मिररके आगू बढ़ि कऽ आर्थिक सहयोग करियौ, चाहे ओ एडवर्टीजमेन्टसँ होइ या क्राउड फंडिंगसँ, कियाकि अहाँ सबके मददके बिना हमर सबके जे ई मिशन अइ जे हमसब हर गाँव हर पंचायत पहुँचब, से सम्भव नहि छै। तऽ आगू बढ़ै छी आओर दाइ काकी सबसँ बात करै छियनि जे मुखिया जी की सब काज केलखिन हँ। की नाम अइ? फूलो देवी। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल? कुछो नहि, कुछ किछु नहि? किछु नहि। घर लए पाइ ताइ भेटलै, आवास योजना? कुछो नहि। जेहो कागज अहूँ सब पूछब, जेहो जेहो कागज आयल रहए सेहो जाँच देलक। अच्छा, कथी के कागज आयल रहै? घर के कागज आयल रहै। तऽ नहि भेटल पैसा? नहि। नहि? नहि। की कहलथि मुखिया जी? कहलकै हँ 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 भेटत, आ सालो लागि गेलै, नहि देलक। अच्छा, शौचालय सब वाला पाइ भेटल? कुछ नहि। पहिने कहै शौचालय वाला पाइ पहिने जमा कऽ दियौ, तब बनाउ, तकर बादमे जाकऽ हम अहाँके पाइ देब। से तऽ नियमे वएह छै, लेकिन आओर यदि अहाँके पूछी जे मुखिया जी की काज केलथि हँ, एक दूटा सेहो गिना सकै कुछो छी? नहि, कुछ कोनो काज नहि। अहाँ सबके वार्डमे किछु काज नहि किछु भेलै? कोनो वार्डमे नहि, नहि केकरो घर, नहि दुआर, कुछ नहि देलकै ककरो नहि। अहाँके की नाम है दाइ? दुखनी देवी। दुखनी देवी। तऽ मुखिया जी किछु नहि काज केलथि? किछु नहि, किछु नहि। घरो दुआर खसल अछि, घर छोड़ि कऽ भागल छी, आ कोइ घर लए पाइ नहि भेटल नहि छै? दे, नहि दैया। जाइ छियनि मुखिया जी के शिकायत लऽ कऽ कहऽ लेल? कहलियनि, कए बेर गेल छियनि, नहि देलक। कहलक कि हँ हँ भेटत भेटत, नहि भेटल, एखन तक नहि देलक। भेटत भेटत। हँ। कते कते दिनसँ जाइ छियनि कहऽ लेल? बुझियौ ने, ई भादो अथी आरमे नहि गेलियनि हन, उएह महीना आरमे गेल रहियनि, फागुन आर तक। कोनो कोनो सुनवाइ नहि? कोनो सुनवाइ नहि। वोट कालमे आबै छथि कि नहि? वोटो कालमे आबैया कि अबै नहि या, तऽ कहैया वोट देब, फल्लाँ देब, फल्लाँ देब, जीतब मेर लत नहि दैया। ओहि कालमे बहुत किछु कहैत हेता, ई कऽ देब, ओ कऽ हँ, देब, कऽ ताहिके देब। बाद नहि? नहि, किछु नहि। इम्हर आबै छथि स्थिति देखऽ लए अहाँ सबके जे कोन तरहसँ छियै? कहियो नहि, नहि आबै छथिन घुरि कऽ। हेबे ओहि जमीन बारेमे झगड़ा फसलनि तऽ ओएह जमीन बारेमे एलखिन, आ ओहि दिनसँ जे गेलखिन तऽ से छाँहो नहि देखलियनि हमसभ। नहि। पंचायत समिति द्वारा कोनो काज? किछु नहि। किछु नहि? किछु नहि। जिला पार्षद के फंड से कोनो काज भेलै? किछु नहि, किछु नहि बाबू, किछु नहि, कहियो नहि हमरा सबके। मतलब कुल मिला कऽ केओ कोनो काज नहि केलखिन। अहाँके की नाम भेल दाइ? जासो कुमारी, जासो देवी। हमरा आर सब बातचीत आ की कहलक, हे अहाँ सबके नीक काज कऽ देब, अहाँ सबके घर नहि देब कि अहाँ सबके काज नहि देब, अहाँ सब गरीब छी, झोपड़ीमे छी ने, कैला देतनि? बेलाहीके आयल छलनि, किछु नहि देलक। बादमे किछु नहि? किछु नहि, बादमे किछु नहि कहलक जे हँ ई चीज देब। ठीक। की नाम है दाइ? जासो देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटै छै। कए टाका भेटै छै? हमरा सरकारी भेटल। अच्छा, सरकारी वाला भेटैया? हँ। अच्छा, और मुखिया जी किछु काज केलथि हँ? घर तर लए पाइ भेटल? किछु नहि, कहियो नहि, किछु नहि। नहि? नहि। जाइ छियनि कहऽ लेल? कहै लए जेबे करतै, मुखिया दै लए तैयारे नहि हइ तऽ जेतै की? की की कहै छथिन? आँय? की कहै कहै छै? किछु नहि हैत हैत भोटके जे गरज हेतै तऽ औतै हँ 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 तऽ भऽ जायत घर भऽ जायत फल्लाँ चीज भऽ जायत पखेना होयत आ किछु नहि। ताहिके बाद दर्शन नहि, दर्शनो नहि, दर्शनो नहि हैत बौआ। अहाँ सबके वार्ड में कोनो उपाय नहि भेटलै आ घर लए, शौचालय नहि लए? नहि, हमरा सबके ककरो नहि भेटलै। की कहै छियै दाइ? मुखिया सरपञ्च आ फल्लाँ चिल्लाँ कोइ कहै जे हे हेंग हँ हँ, आ अबै है तऽ कहतै भगला कि नहि भगला, तऽ पिटबे करबू, मारबे करबू। अच्छा, ओ कहै छै पिटबे करबो? तऽ ठीके कहै है। तऽ अपन सब अधिकार लै लए जाइ छियै तैयो पर कहै छै सब पीट ककरो नहि सुनवा लै है, कुछ नहि पूछियौ, सब महिला से इएह बात कहत। अच्छा, सब गोटे के इएह जवाब? सब इएह बात कहत। तहन हुनका मुखिया किया बनेलियनि? ककरो नहि बनेबै, आब नहि देबै वोट, सरकार छोड़ि कऽ ककरो नहि देबै। अच्छा, ककरो वोटे नहि? हँ देबै। ककरो नहि देबै, जाबे देत नहि ताबे नहि देबै। बढ़िया छै, कहि रहल छथिन ककरो वोटे नहि देथिन। चूँकि विश्वास जगा कऽ लोक वोट दै छै जे अहाँके मुखिया बना रहल छी, अहाँ किछु काज करब, मुदा काज किछु नहि होइ छै। हैया दा, की नाम है अहाँके? नासरा खातून। नासरा खातून, मुखिया जी की सब काज केलथि हैं? आ हमरा सबके नहि किछु करकैया काज दीदी। किछु नहि? नहि, किछु कोनो नहि। कोनो योजना में पाइ कौड़ी नहि भेटलै आ घर लए, शौचालय नहि लए? कुछो ला नहि? नहि। कथू लाभ नहि छै 5 साल में? कुछ नहि हमरे सबके दिअ। चलो घरो देखा देबऽ, झोपड़ी, कुछ नहि, सुनवाहे नहि करे मुखिया जी। जाइ छियै ने कहऽ लए जे कोनो दिक्कत छै से हम सब? नहि जाइ छियै कहै ला, सुनवाइ करबे नहि करै छै तऽ हम जायब किया ओकरा दुआर पर? कोन कतऽ के छथि मुखिया जी, कोन गाँव के? पंकज है। अच्छा, कोन कोन गाँव के छै? गरिया का। गरिया के। हँ। लेकिन इम्हर नहि आबै छथि नहि देखऽ लए? इधर नहि आबै छै। पंचायत समिति द्वारा कोनो काज नहि, कोइ नहि कोनो काज करै छै। जिलो पार्षद के फंड नहि से कोनो काज कोनो नहि? काज नहि, हमरा सबके रास्ता बेकार छै। की नाम है दाइ? से जाय। की नाम है अहाँके? हँ, हमर उगनी देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ हँ। ओ भेटै छै? हँ। और कोनो काज मुखिया जी केलथि है? नहि, कुछो नहि। नहि, किछु नहि? 5 साल में कोनो काज कुछो नहि? नहि, कुछो नहि। घर द्वार लए पाइ ताइ नहि नहि। भेटलै? नहि, नहि भेटल। नहि अप्लाई केने रहियै नाम ताम लिख कऽ? की नाम है? रामपरी देवी। की भेलै, की की दिक्कत छै? घरवाला मरि गेल, अखन तक नहि पिलसिम भेटल आ मुखिया जी के कहलियनि जाकऽ? कहने रहियै तऽ फुफकिया कऽ दौगलै तऽ हम ओहि दिन से नहि देलियै। अच्छा, फुफकिया कऽ दौड़लै? हँ, दौड़लै तऽ। किया, हम अपन अधिकार मांगे जेबनि तऽ हमरा बात कहता? बात कहतै तऽ नहि देलक। नहि। आ बे खेत पथार बे डूमैया, नहि उपजा होइया, नहि किछो होइया, आ कथी खायब तऽ सेहो नहि अथी पास करै। राशन कार्ड नहि छै अहाँके? नहि, मरि गेल नहि guardian. राशन, राशन कार्ड छै? कोटा में चाउर सब भेटै छै? हँ, से भेटैए, हँ, ओ भेटैए। बाकी और किछु नहि भेटलैए? आ नहि, नहि किछु भेटल, किछु नहि। हमरा एहि पट्टीमे बुच्ची राशनो कार्ड नहि यऽ हमरा सबके, हमरा कोनो पुतोहु सबके नहि है। अप्लाई केने छियै? हँ, केने छियै, नहि दै छथिन। हमरा पर साल से औंठा तक ओ पंकज लऽ गेल हन मुखिया, एगो छौड़ा आयल रहै तऽ एगो से औंठो लऽ लेलक, आ अखन तक कतहु किछु नहि करै है अथीके घर। कहै की छथि, किया नहि एलै? आँय? ओ घर लए अंगूठा सब लऽ गेल? हँ, लऽ लेलक घर के छलखिन हँ? आँय? लेने है आ नहि दै है घर। कथी के 2000 रुपया? घर भेटतै तऽ 2000 लाउ, 1000 लाउ, लऽ लै है आ नहि करै है। पहिले घूस देबऽ पड़तै? हँ, पहिने घूस लेबै तब पाइ देबै, आ सेहो अबै तऽ नहि दै है। लेकिन सरकार तरफ से घूस नहि मांगि रहल छै तऽ नहि ई दियौ। अपना लए मांगे है जे हमरा दिया तऽ हम मोट आयब, आ जाहे कहै है तऽ दौड़े है लाठी लऽ कऽ मारै लए, तऽ किया पैसा। बादो एखन तक घर के पाइ नहि भेटलै? नहि, ककरो नहि। की नाम है दाइ? राम दुलारी देवी। अहाँके की सब भेटलै घर तर लए पाइ सब भेटलै? किछु नहि, देखै तऽ छथिन बा, कुआँमे छियै। नहि भेटलै घर लए नहि पाइ? कुछ नहि। शौचालय लए? शौचालय एकटा बनौनू छै से कोइ पाइयो नहि दे, लऽ जाइ छै आ राखि दै छै उम्हरे। देने रहियै ने फोटो तोटो खिंचा? हँ, देने छै, कहै छै पहिने हमरा पाइ दिअ 2000। अच्छा, 2000 टका दिअ, ताहिके बाद भेटत? ताहिके बाद भेटत। मतलब हर काज में घूस चाही? हँ, हर काजमे घूस चाही, बिना घूस के कोनो काज नहि। कोनो काज नहि। कोनो काज। मुखिया के दूरा पर जाइ छै, देबायल ललकारि कऽ भगा दै छै जे हम कुछ नहि मिलत आ कथी लए तबाह छी। की नाम है? प्रमिला देवी। की दिक्कत छै? हमरा सबके बाथरूम बनौलो, एकटा पाइ नहि देलक, पाइयो लेलक, बाथरूम बनौ, कहलक पाइ दिअ तऽ पाइयो देलियै, तैयो नहि हमरा पाइ आयल घरके, कहलक हैया नंबर है। कतेक पाइ देने रहियै? 1000 रुपैआ। 1000 घूस देने रहियै? आ तैयो नहि मिलल। तैयो नहि भेटल? किया देलियै घूस? घूस देनाइ मना छै। कन्यादानी पाइ कहलक सेहोमे 500 रुपैआ दिअ, ओहोमे नहि देलक। सेहो नहि भेटल? सेहो नहि, कन्यादानियो वाला पाइ नहि मिलल। अच्छा, ओहियोमे 500 टाका लेने हँ, रहै? ओहोमे 500 रुपैआ लेलक। मतलब सबके घूस लऽ लेने छथि, पैसा नहि भेटैया। के लेने रहै पाइ, के लेने रहै? आ घरोमे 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 500 रुपैआ लेने है, ओहोमे नहि देलक, किछु नहि। की नाम है? राजेंद्र दास। अच्छा, की कहै छलियै कि मुखिया जी की सब काज केलथि? कुछ काज नहि केलथि हन। रोड के एहि साइड मे ने मुखिया ने सरपंच कुछ नहि। रोड के एहि साइड मे पचवर्षी मे हमरा सबके कुछ नहि देलक है। अच्छा काका, एकटा बात कहू, जब से मुखिया बनले तन तब से मतलब एनी हम दर्शन नहीं देखलियै हन मुखिया के। नहि? नहीं। आ ओहिसँ पहिले वोट काल ओहिसँ पहिले वोट के काल में जब जरूरत पड़ते तब औता। पंकज कामत छै ने मुखिया? हाँ, पंकज कामत छै, जब वोट के जरूरत पड़ते तब औता वोट लै ला। ई कहू, लॉकडाउन में जे 100 दिन के काज मजदूर सबके नहीं, दै के हमरा सबके छलै, कुछ नहीं, भेटल? कुछ नहीं, कुछ नहीं, ना कुछ मनरेगा वाला कोनो काज नहीं, कुछ नहीं। मतलब मुखिया जी किछु काजे नहि गेल? कुछ नहीं। पंचायत समिति द्वारा कोनो काज? कुछ नहीं, हमरा सबके भेबे नहीं कयल तऽ पंचायत समिति द्वारा की काम हेतै? कुछ नहीं भेलै। की नाम की छनि पंचायत समिति के? पंचायत समिति के नाम छै डोमू दास। हाँ। आर जिला पार्षद के फंड से कोनो काज? नहि, कुछ कोनो कामे नहि भेलैया। किछु नहि, मतलब किछु काजे नहि भेल? नहि। तऽ वोट तऽ अहीं सब ने काका दै छियै? हँ, तऽ वोट तऽ दै छियै हमही सब, जितबै छियै जनते। जितबै जनते छियै। हाँ। अहीं सब, हम सब तऽ नहि देबा आबै छियै। नहि, जितबै तऽ छियै जनते। तऽ एहि बेरका की मुद्दा रहतै अहाँ सबके आब वोट तऽ जे जकर भाग नसीब तेज रहतै तकर मुखिया बनतै या चाहे सरपञ्च बनतै। अखन तऽ कोनो बात नहि कहब। भागे नसीब। हँ, भागे नसीब वाला बात। की नाम भेल? दुखी दास। की कहै छलियै? दुखी, हमरा आरके कोनो चीज दै नहि है एखन तक मुखिया जी। किछु नहि? वृद्धा पेंशन नहि भेटै छै? वृद्धा पेंशन देलकै हमरा आरके, हँ। और कोनो पाइ ताइ नहि भेटलै घर सब नहि, लए? किछो नहि मिललै हँ। किछु नहि? पैखानो बनबै लए पैसा नहि भेटलै? किछो नहि। नहि तऽ मुखिया जी के कहै नहि छियनि? कहल जाइ तऽ एहिमे सुनवाइ नहि लै है। सुनवाहे नहि लै छथिन? हँ। आ पंचायत समिति किछु काज केलथि है? नहि, ओहो नहि केलथि हँ। नहि? नहि। रोडो तोड किछु नहि बनलै? रोडो नहि बनलै हँ, रोडो नहि बनलै। ओनाहिते है कऽ लोक बड़ तकलीफमे चाही। आ पोल तोल में लाइट सब लगेलखिन हैं? कोइ नहि, किछो नहि। देखै छियै लाइट है कतहु, है कतहु नहि। किछु काज नहि? किछो नहि। पंचायत में लाइट आयल छै, मुदा अखन तक लगलै नहि। अच्छा, आयल छै तऽ किया नहि लगलै से? से पता नहीं। ओ पैसा वापस हेतै। हाँ, वो वापसी हो। और की सब काज मुखिया जी केलथि है? कुछ नहीं केलथि। कहलहुँ जे जे समाज कहि रहलै, कुछ नहीं काम केलथि। किछु काज नहि कुछ केलथि? नहीं। ओ रोडो छलै से ओ रोड रोड बंद छलै करा सरकारी, 8 बड़ी रोड, रोड छलै। रोडो के बंद करा देलकै। पंचायत समिति द्वारा कोनो काज? नहीं, हुनका दिया कोई काज नहीं। जिला पार्षद के फंडो से कोनो काज नहीं, नहि? कोई कोई कोई। हमरा सबके जे छै, देखियौ, एम्हर जे बाध जे छै, घर के बगले मे जे छै। की नाम भेल? हमर तिलक दास। बगल मे जे छै रोड, रोड जे छै ओ बाध मे देखियौ कि एकटा फसल नहि भऽ रहल छै, नहि पानि के कोनो निकासी छियै। मुखिया पंकज कामत जे कि मतलब एकटा भमरा बना देलखिन 4 फीट ऊँच आ पानि पासे नहि कऽ रहल छै। कहलखिन जे कि जाइ छियनि कहै लए? हमसब तऽ कहै छियै, लेकिन मानिते ओ कहै छै हँ हँ भऽ जेतै, भऽ जेतै, लेकिन किछु नहि, कान पर ढेला लऽ लैया, पड़ल रहैया। तोरा की कहबै हमसब? सुनवाइ कोइ नहि। सुनवाइ नहि। देखियौ जे मतलब लगभग जे 5 बीघा से 10 बीघा करीब जमीन छै, एकटा फसल किनको नहि भऽ रहल छै। भरि डाँड़ पानि छै, देखियौ कतहु पास नहि भरल छै। निकासी के कोनो व्यवस्था? कोनो व्यवस्था नहि छै। व्यवस्था छलैया लिली झाके ओहिठमा, ओ बंद कऽ देलकैया, जखन कि बगलमे कमला जी छै। तऽ कमला जी छै तऽ कोनो व्यवस्था कऽ देतै, कमला जीमे पानि खसतै। से मुखिया किछु नहि कऽ रहल छै, न मुखिया, न समिति, न वार्ड सदस्य, केओ नहि किछु नहि कऽ रहल। अगर हम पूछी जे 5 साल में 2टा काज गिनाउ मुखिया जी के जे किछु केने होयत, तऽ नहि गिना? एकोटा काज के सवाले नहि उठै छै। एकोटा काज के सवाल नहि उठै छै, जखन कि हमरा सबके 4 साल 5 साल से उपजा नहि भऽ रहल छै खेत मे। आ बताउ जे कि जबकि मुखिया रहैत हुए तखन हमरा सबके फसल नुकसान भऽ रहल छै, सरकार तऽ किछु सुनबे नहि करै छथिन, हुनका की पता। तऽ देखलियै अपने सब जे हमसब उदयपुर बिठवार में छी और लगभग हमरा लगैए कि जाहि पंचायत में जाइ हमसब भरि दिन घुमिते रहै छी अलग अलग पंचायत, और इएह देखऽके कोशिश है हमर सबके जे कोनो एकटा पंचायत एहन भेट जाय जतऽ मुखिया जी अपन काज केने होत नीकसँ, या ओहि गद्दी पर बैस कऽ किछु जनतो लए काज कऽ लेने होत। ई कहनाइ जे माइक पकड़ैत देरी लोक खाली गलते बाजै छै या नेगेटिवे बाजै छै, बहुत आसान छै, लेकिन अगर अहाँके स्थितियो देखा दी जमीनी तऽ अहाँके नजर आयत जे खाली अहाँके घर सब फूसेके भेटत, माटिके भेटत। तऽ आवास योजनामे घर कतऽ बनि रहल छै? खाली कागज पर बनि रहल छै। आओर शौचालय अगर अखनो स्त्रीगणके बाध बोनमे जाय पड़ै छनि तऽ शौचालय कतऽ बनि रहल अछि? प्रधानमंत्री के एतेक बड़का योजना जे हर घर शौचालय रहत आओर स्त्रीगण बाहर नहि जेती, तऽ आखिर ई सब शौचालय या कोनो तरहक योजनामे कतऽ बनि रहल अछि? हमरा सबके जमीन पर तऽ कतहु नहि देखा रहल अछि। लोकक आक्रोश आओर जमीनी हकीकत हमसब हर पंचायत, हर गाँव जाकऽ अहाँ सबसँ साझा कऽ रहल छी। आओर एतबे नहि, उदयपुर बिठुआर पंचायत के औरो जे गांव सब अछि, चाहे ओ गढ़िया टोल होय, ठाकुर टोल होय या बिठुआर पश्चिम होय, ओतौ हमसब पहुँचब आओर मुखिया जी के ई कहऽ के मौका जरूर नहि देबनि जे हमरा ई वार्ड टा छूटि गेल रहए, बाकी वार्डमे हमर काज भेलै। तऽ हमसब हर वार्डमे जाकऽ देख लै छी जे अहाँके कोनो एकटा वार्ड भेट जाय जतऽ अहाँ काज केने होइ। अगर मुखिया जी 50% काज अगर अपन कार्यकालमे कऽ दै छथि तऽ हमरा लगैए जनता फेरसँ हुनके चुनतनि, लेकिन एतऽ तऽ पूरा पूरा काजे खतम रहै छनि आओर लोक अपनेमे मस्त रहै छथि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, उदयपुर बिठवार पंचायत, पंडौल, मधुबनी।